सूख गेल छै। एकरा नीक जकाँ पीट के आ दाना निकाल के अलसी के सुखा देबै आ नीक जकाँ एकरा की करबै, घैलामे मुनके रखबै। ओहि महीना जे रोटीमे लगै छै आ कटहरके तरकारीमे, की कहू, बाप रे बाप, मेहनते ने कनि होइ छै, लेकिन खायमे बड़ नीक लगै छै। बिना मेहनत के किछु भेलै एहि दुनियामे? कहीं मेहनत भऽ जाइ छै, लेकिन एते खूब मेहनत करै छी, जेना लागै छै फिल्मी गीत गाबै छी, मुँह जे सेब तरक करै छै, ओहि महीना कटहर मे एना के डंगबै छै, जेना लगै छै तोरे डंगेतौ ई। हमरा जेना अबैया तेना हम करै छी। जामा वाली गे गे। बाबू ना। चाटे देर में रोटी पर जे रुख सुख जे खाइ छियै, मरचाइ पका के एहिना होइ छै। तखनी से हम गेलियै, तखनी से एतनी में लगल छी। आ ई के ए, कहलकै यौ? बाप रे, जेना गीत गाबै लए आयल छै, संगीत बजबै लए आयल छै, झाड़ा के लूट छै दला देखा दै छै। हरे बे, ते बजल खसु आ झाड़ा एना के झाड़े छै, एना के चटनी अगहन महीना कटहर में। एना के तऽ तोरा चारिो दिन में नहि हेतौ, खा के मोट भए गेल छै। हमर दाइ सजमन के तरकारी में जलसी धऽ के बनाबै छै। दाइ बाली मन नहि होयत तऽ की जे खाइते रहिती। हम तऽ सीखने छियै तऽ और की भेलै एकटा डंगबै वाला? आ उमर राखल छै, जाउ ने। काम करे के ढंग नहि रहै छै आ तते एकदम से गहना गुड़िया एते लगा किछु कऽ। करै छियै तैयो ई मनसा हमरे पर चिचियाइत रहै छै, हमरे पर हे चिचियाइत। देखिए ने केना के डंगबै छै, हम देखा दे। हटा ने, एना के डंगबै छै, ई छै तरीका डंगबै छै। ये इम्हर गाँव गाँव गा जमैया झाड़ लेलकै आ हमरा लए कनिको नहि रहऽ देलकै। हम कथी खेबै? तोरे हौ मुँह खाइके, हमरा नहि है। आ ई की छै तोहर आँय? बकरा, ई की छै? ई की? एहिमे है कुछ? जम्मै झाड़ दादा, लेलकै आ तोरा हमरा कहने छलियै आरके ने इम्हर घुसू के राखि झाड़ऽ रे। देलकै। हाँ? ओहिमे सट गेलियै ओकरा में, तैं ने बजै छौ। है ओहिमे कुछ? ए गे, ए रे, अथी के मड़ुआ के काटू का 7 बरिस झाड़ि कऽ राखि देने रहै छै, तैयो झाड़ै छै तऽ ओहिमे से निकलै छै। आ एहिमे तऽ देखी तऽ 50 टा फल एकेटा मे छै। एक तऽ एकरा बेलकुमही के एकरा डंगायल नहि होइ छै, ओहिमे कोन कमी छै? झाड़ि नहि ले अपन। कथी है एहिमे से के हम झाड़ ये तऽ हम देबै? कहियो नहि खेने छी। कथी झाड़ बाली लेलकै। हाँ। जो अपन ले जो, ओकरा सुखा कऽ बंद करिह। ए डगा पिट जाय। तू उम्हर जाउ ना। हाँ। एहिमे से हमरा लागी तू आर देखियौ एते बा। झाड़ ले। देखियौ। आ हमरा मुँह नहि है, तोरा देखियौ। तऽ मुँह है। हम जानते छलियै या। हाँ? हम जानते छलियै बुढ़िया आटा के बीच में टांग अड़ाबऽ लगतै, हमरा मालूम छलैया। कथी मालूम छल? आय। ई कतऽ सुन से चलि अबै नहि छै? छियै कथी मालूम छलै? हम एलियै अखुन तऽ सुनबै कहिया कहिया पोरके साग। सकला के खेत हमरा 5 कट्ठा देने छी तऽ ओहिमे मानि ले कर लिए, तऽ ई कहै छै हमरो दे, ई कोन तरीका छै? अच्छा, मतलब 5 कट्ठा देलियौ तऽ सौंसे तोरे हम जिम्मा लगा देलियौ रौ। आ ओना जे बीघा के बीघा लेने छी से कथी छै? हमरा आरके दुनू प्राणी की करिए, भूखले मरि जाइए? आ हम सब कथी दोसर प्राणी छै? तू सब दुनू प्राणी छियै, हम सब तेसर प्राणी छियै की? तेसर उ नहि प्राणी जानै छियै, निकाल के उमर धऽ देने छियै, ओहिमे सटिहत ना दुनू व्यक्ति। अच्छा, मतलब झाड़ि झुड़ि के चाटि लेला हमर सबके कथी? जनमाबैत कला एक घर आ प्रतिपालन करे वाला आँखि में जेना टकुआ लगल छै दुनू टा के। ए रौ, आँखि में तऽ तोरा टकुआ लगल छौ, बिना पालने पोषण के एतेक जवान भऽ के एहन जानि देलियौ। भात खेलियै तब जवान भेलियै, तोही जवान कए देली घीच कऽ तेल लऽ कऽ। देलकौ पड़ोसिया भात खाइ लए, देलकौ ने पड़ोसिया भात खाइ लए। पड़ोसिया केहन देतै? जे जन्माबै छै से प्रतिपाल करै ई छै। पितरिया आँखि वाली जे छै ने, ई हमरा दुनू प्राणी के शान से नहि जिए देती। ए एते नहि बाज तू, आर अपन आधा झाड़ ले, आधा हम झाड़ब। आधा तधा नहि हेतौ, धान लेली, गहूँम लेली आधा, चिकनो में चाहे छी आधा। हाँ, सब कुछ में आधा, बुझली की? सब किछु में ई सब आधा। नहि हेतै। की छियै ई सब? की छियै? हम हुआ नहीं देबै। ए, हाँ, कथी नहि हम हुआ देबै? हुआ नहीं देबै। बतावा तो देख, तो देख, अगर उ मोटा छुलका उ बोझा तो तू समझ रखिए बुढ़िया से हमरा ए उठना बजरा। औरो घर के बाजे, औरो घर के हाँ बाजे। तो की? हाँ तो की? ले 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 बुढ़वा की कोनो छोड़ी की? छी तू? हाँ? कनिया छी तऽ कनिया हाँ, जकाँ रह के ने, बात? बात नहि ने कर छै। कनिया के मुँह देखत घर के बाजा रह, आँखि के कनि चीज मिलबैत रह। की? बुझाइ छै कि बाजार में कतौ नहि बिकायल छलै उ सामान कीन के लऽ हाँ, के तेहन बुझाइ छै हाँ, हमरा। कठपुतली। हाँ, तऽ- कठपुतली। जो ने हट ना एना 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 हां अते तू एता आबै, तू एता आबै। ए ए, ई केना उठा लै छै देखै छियै हमहूँ ई साइड कऽ के राख आइ जे देखी जोर मनसा देखी तो अच्छा, हम हम किछु की नहि देख- जानै छी हम किछु नहि आ तऽ इहो नहि देबै जाइ छियै तऽ रोटी पकड़बै तू तू लऽ ले उ लऽ ले लऽ ले जो तू सब ई सब राख हम सब ई सब राख छोड़ देखै ए छियै सुन त कथी सुनत आ जबरदस्ती करतौ से हेतौ हमरा सबके जबरदस्ती करल नहि होइ छै चूना लगा कऽ तोहर बाप छियौ हम धान देवे के लिए गहूम देवे के लिए चिकना चाहे पकड़े नहीं गड़े ना छ हाँ हाँ पूछियो पूछियो ई ई हमरा सबके खाय के मन नहि छै खाय के मन छै जब बेटी आवे ले गदरिया ले सुन ले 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 ना अरे तू हमरा संगे बात दे कल माथा पर हुंकारे छै तू का का खाना माथा घूर के सुन के सुन हां बेटी आवे छै त छोटबे छेटबे पोटरी 25 टा ई पोटरी बान्है यौ ई अपना खाय ले थोड़ी कहै छै जी अहाँके बहुत जी अहाँके बाल बच्चा एता दिन में सुपत एकेटा बजलिया ए, ए। बेटी के आ छोटकी पुतोह के मोटर आँख गुर्री है आँख गुर्री हाँ तऽ की हाँ तऽ की है की? बाप आबै छै तऽ बाप के गमछा गमछा कोसैया हमरा भरै बाप छै के लुत्ती नहि लागल छी हाँ लुत्ती ए, हमरा बियाह बाप के अपने बियाह छी। करे बेर में एकर आँखि गुर्री छै कि संतानी छै कि कलंकनी छै नहि कि सुझलै। ई अथी चोरनी छै से नहि देखने रह ए बियाह करबै तऽ छलौ अगरबत्ती अखन भगल छौ भगवती तोहर अरे कनिया। चावा झाँटबो कर। नहि झाँटऽ पड़तै छोड़ देखै छी बुढ़बा के कथी देखै छी दूधे रोटी दही खाय ला केना न चोखा फटाफट कऽ देबै हे दिन का दीनानाथ उठा हाँ। लेथु दुनू के चोला चोखा बदलि तऽ देथु तोरे उठा ले गप बुढ़िया तोरा कथ मुंह में बजर खसल छौ बजबही तऽ नहि ई हेतौ सबके हट करी शराब पै है हट करी वएह शराब कतते जीत जाइ है जीत आ, जाइ है शराब न तोहर नहीं रहा साथ बुढ़िया ले। तोहर शराब न हमरा ए सुन सुन ए, सुन एतऽ। ए तू सब केला ओना करे जाइ छी हैं? तू आ तोहर मौगिया छै गाम में घर में और कोई नहीं छै अपना धिया पुता ला दिन राति ला सोचबै कि नहि सोच आ हम आ तू केकर धिया पुता छी अ तऽ सोच ना हमरा लागी सोच अले ले। सोच ना तऽ हाँ तू हमर धिया पुता छी हम तोरा या ला सुनू सोचबौ ना। तू सब जे कथी जे स्वार्थी जे करै छी स्वार्थीपन जे सोच कहलियै कि अलसी झाड़ के आ जे होती है से ई बाहर का वाला में से सब बेच के आ किस्ती वाला के पाई कोनो देवे के काम करे लगे छै कोनो काम करे छै आठो बाजार खसा दे छै गमे छै की ई छोड़ा मातबर भए दे भीन भए गेलियै तऽ हेबै मातबर हेबै हमरा नसीब में लिखल छै होय की आ डंगा तऽ देखिए की करै छै आ डंगा अच्छा ले डंगा तऽ की करै छै शांत रह ना सुन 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 एगो गप तू मातबर हेबी तऽ हमरो खुशी मिलतै ने रौ खुशी मिलती है तऽ आठो बाजार खसबै ले ई ठड़े है सदी के तऽ कहै छी ना कथी करता तोरा धारा देता तोरा बाल बच्चा ला नहरा का साठे ला धारा देता देखिए सुने देखले देखले हमरा घर में आइ तक ले किछु गेल एगो नहि काचो देने पूरी छियै। आइ तक ले पठैलियै ए काचो पूरी मछली जे बनै ए छै सुन सुन काच मछली बनै छै बनबै नहि हमर बेटी बेटी ले ए, नहि बनबै से तू बुझै बनबी छै हिये देखै दुई छी साल में बनबी हिये ए सुन सुन ए ये के देखी कथी झूठ नहीं बजै छी हाँ। एके बेर ई अपना लहरा के खेसारी के बिया पठेने रहे कि नहीं ये उ तऽ अहाँ से पूछ के खेसारी के बिया मात्रे पठेने जे आज तक ई केना के उलहन दै छै ए नहि उलहन देतै। ई कहै छै काचो पूरी पाकल पूरी पठौने छै कि नहि पठौने छै पाकल पूरी? कहियो नहि 1.5 किलो खेसारी के बिया गेल रहे अहाँ से पूछ के पठेने डेढ़ रही कि किलो नहि नहि, पठेने कहि रही? दी, 1.75 हाँ? किलो छलै। ना 1.5 किलो कनी कोइ झूठ नहि बाज सकैया हमरा लग नहीं नहीं हम मोटरो के बिया रे कनी मोटरो के सुपत बात बाजी ना हसुआ झगड़ा ढबा लगबै छै तोरे नहीं भगवान इंसाफ करती 1.75 किलो कुछो नहि देख अलसी भले आदमी जकी लाभ सुना सुना एतऽ सुना सुन ने हमरा पहिले तऽ किस्ती क्लियर। वाला के पैसा देवे के ये कोइ- सब माथा पर हेटक चढ़ अच्छा ठीके छै तोरा माथा पे हेड चलै छै कि हाँ। कपार चलै छै हम हाँ। समझा दै छियै हाँ। तोरा कोनो समस्या छै तऽ कहबो ने हम छै ने घरमे हमरा समस्या किछ नहीं है हिनका या देलिए ना ए समस्या हाथ तऽ लगा के। किस्ता कहै छै किस्ता भरे के छै हाँ कह तू सुन ना हाँ बुढ़िया के देखी नहीं एगो नजर नमस्कार दर्शक महानुभाव लोकिन मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू जल्दी सब्सक्राइब करू अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू धन्यवाद।